दहीबाड़ा बनेबाक लेल सबसँ पहिले उड़ीद धोइके पानिमे फूलय लेल धऽ दियौ। 3-4 घण्टा फुललाके बाद ओकरा छानिकऽ मिक्सीमे पीस लिअ। पीसल उड़ीद पेस्टमे स्वाद अनुसार नून मिला लिअ आ तकरा बाद फ्राइंग पैनमे कनिक तेल गरम कऽ लिअ आ फेर ओहिमे उड़ीदक पेस्टके छोट छोट टिकरी बना कऽ नीकसँ पका लिअ। एम्हर एकटा बासनमे दही लिअ, ओहिमे कनेक पानि आ नून मिला कऽ नीकसँ घोरि लिअ। ध्यान राखब दही ने बेसी पातर रहय आ ने गाढ़। फेर बेराबारी सभ छानल टिकरीके ओहि दहीमे डुबा दियौ आ कमसँ कम 3 घण्टा फूलऽ दियौ। ताबैत चैनलके सब्सक्राइब नहि केने होइ तऽ कऽ लिअ, घण्टी सेहो टीप देबै। आब दहीबाड़ाके स्वदगर बनेबाक लेल भूजल पीसल जीर, काला नून, धनिया पत्ता, मरीच पाउडर ओरियान कऽ लिअ। ई सब दहीबाड़ाके ऊपरसँ छीटल जाइत अछि। दहीबाड़ाके स्वादिष्ट सुन्दर बनबैत अछि।